आउ अहाँ सब गोटेके आइ एकटा छोट सन कविता सुनबै छी हम अपन लिखल, जेकर शीर्षक छै प्रेमक गहिरगर भान। भानक अर्थ बुझैत हेबै, अनुभूति जकरा कहै छियै, एहसास जकरा कहै छियै। प्रेमक गहिरगर भान। प्रेम तऽ ओहि दीप सनहक होइत छै कि प्रेम तऽ ओहि दीप सनहक होइत छै जे अन्हारमे अपने जरैत रहै छै आ दोसरके पथ इजोर करैत छै। प्रेम ओहि नदी सनहक छै जे चुपचाप बहैत रहै छै, कखनो शोर नहि, मुदा गहींरगर अगाध रहै छै। प्रेम तऽ ओहि दीप सनहक छै जे अन्हारमे अपने जरैत रहै छै आ दोसरके पथ इजोर करैत छै। एकटा प्रेमिकाके भाव छनि, कते गहिरगर भाव छै जखन लोक प्रेममे होइ छै तऽ, जे अहाँके एक मुस्कीमे जे मोनक आराम छै, कि अहाँके एक मुस्कीमे जे मोनक आराम छै ओ लाखो खुशीसँ बढ़िकऽ रहैत छै। अहाँके नामसँ दिल धड़कि उठैत छै, प्रेमक भान अहीँके नेहसँ होइत छै। प्रीतमे नहि तऽ कोनो शर्त होइ छै, नहि कोनो हिसाब किताब, कि प्रीतमे नहि तऽ कोनो शर्त होइ छै, नहि कोनो हिसाब किताब, एहिमे तऽ अपनापन बसैत छै आ एक दोसरक विश्वास। प्रेमक सबसँ पहिल सीढ़ी छै विश्वास। विश्वास जतऽ छै ओतऽ प्रेम बढ़ैत जाइ छै। तऽ प्रीतमे नहि तऽ कोनो शर्त छै आ नहि कोनो हिसाब किताब, एहिमे तऽ अपनापन बसैत छै आ एक दोसरके विश्वास। जखन अहाँ लगमे रहैत छी, एकटा जे प्रेयसी छथिन से अपन प्रीतमके अपन गहिरगर जे भान छै अनुभूति करा रहल छथिन, जे जखन अहाँ लगमे रहैत छी तऽ बेर क्षण भरिमे उड़ि जाइत अछि आ जखन दूर होइत छी तऽ हर क्षण एकटा जुग जेना लगैत अछि। कि जखन अहाँ लगमे रहै छी तऽ बेर क्षणमे उड़ि जाइत अछि, जखन अहाँ दूर रहै छी तऽ क्षण भरि एकटा जुग जकाँ लगैत अछि। प्रेम तऽ ओ अनुभूति होइ छै जतऽ हमसँ हमर बनि जाइत छै। कि प्रेम तऽ ओ अनुभूति होइ छै जतऽ हमसँ हमर बनि जाइत छै आ दू दिल मिल कऽ एकटा नव कहानी, नव इतिहास लिख जाइ छै। आशा करै छी हमर ई कविता, एकटा भाव अहाँ सब गोटेके नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ प्यार आशीर्वाद बनायब, कमेंट लाइक शेयर अवश्य करब। जतऽ त्रुटि बुझाय तऽ अवश्य हमरा एकटा कमेंट कऽ देब ताकि हम आगू सुधार कऽ सकी। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।